नाम लिया है इन्होंने, रामानंद रेणु, वो हमारे हम जो गुरु जी नाइट। अपने छै आब हम बीच में जे डिस्टर्ब केलिए से एहि दुआरे जे हम आब कथा गोष्ठीक जे दुआरे हमसब एतेक दूरसँ दूर दूर के अहाँ सब आगू चलि, कारण जे वीडियोग्राफियो कयल छै तऽ ओकरो उपयोग होइके चाही। खैर जे कुछ तऽ कथा गोष्ठीके जे ई अनंतकालीन यात्रा रहलै हँ ताहिमे निश्चित रूपसँ सुधार के जरूरत छलै। जखन लोक सुधारक जे प्रक्रिया छै ओकरो दूटा मार्ग छै, तऽ जाहि मार्गसँ हमरा सभक ई यात्रा अछि सम्भवतः तें विलम्ब होइत रहत विकासात्मक जे कुछ। तऽ एहि मिलन सराय सगर राय दीप जराय के 80म आयोजनक कथा गोष्ठीक अध्यक्षता हम प्राचार्य महोदय के सौंपियनि, मुदा ओ नहि रहि रहल छथि तऽ हुनकर संयुक्त तत्वावधान में डॉक्टर अशोक अंचल आ हमर प्रिंसिपल साहब, कारण नौ खाखा के अपना सबके बीच ओ अखन धरि समय दऽ रहल छथि। ओ कहाबधी केने रहथि जे हम बेसी काल कोना दऽ सकब, साहित्य मर्म के ओकर महत्व के जे एहि रूपे बुझै छियै तें हम केहनो हालत में किछु समय देब, लेकिन एक सत्र सुनला पछाति हम चल आयब। चूँकि हिनक भावना, हिनक हृदय निश्चित रूप से हमरा कहैत रहल जे एहन आदमी, एहन सुगम हृदय वाला लोकक उपस्थिति कथा गोष्ठी में हेबाक चाही, जकर प्रयास जे हम केलहुँ जे प्रतिफल है सोझा में, तें हुनका एहि कथा गोष्ठी अध्यक्षता संयुक्त रूप में डॉक्टर रामाशीष सिंह, डॉक्टर अशोक अंचल एहि संयुक्त तत्वावधान में एहि 80म कथा गोष्ठी घोषणा कऽ रहल छी। अपने लोकनि के ई आह्लादकारी थपड़ी जे हमरा कहलक ताहि क्रम में हम आब आगू बढ़ै छी आ पहिल कथा और समर्थन लेल हम सब सब मिलके समर्थन करै छी। समर्थन पहिल कथा के पाठ है ओ है श्री ओम प्रकाश झा, जे हमरा सभक बीच भागलपुर से आयल ओना छथि ओ गजलका प्रखर समीक्षक, मुदा कथा गोष्ठीक निमित्ते कथो लिखलथि हँ से सुनी हम सब जे केहन कथा लिखलथि हँ। ओना ओ जाधरि अबै छथि ताधरि हुनका हुनक परिचयक क्रम में बस एतबे कहब जे ओ अपना सबके बीच बुझाइए तीन चारि टा कथा लऽ आयल छथि, मुदा अखन सुनब एकटा। तऽ ओम प्रकाश हमसब सुनब सुनब हमसब सब तऽ छी हे। आदरणीय अध्यक्ष महोदय, उपस्थित संगी साथी आ सब प्रिय साहित्यकार सब लोकनि, सगर राति में पहिल बेर हम आयल छी। एहिसँ पूर्वो 2-3 बेर अयबाक मौका भेटल छल, लेकिन कोनो विभागीय कारणे नहि आबि सकल छलहुँ। हमरा हमर परिचय इएह छी कि हमर गाँव ब्योर भेल, ब्योर हमर गाँव भेल। निर्मलीसँ बहुत पुरान रिश्ता अछि, बीरपुरमे रहै छलहुँ, निर्मली स्टेशनसँ गाड़ी पकड़ि कऽ गोगरिया जाइ छलहुँ। आ नानी गाम चुन्नी भेल। तैं पूरा इलाका से परिचित तऽ छी, लेकिन नौकरीके बाद हरदम बाहरे रहलहुँ। सम्प्रति भागलपुरेमे मकान तकान लऽ लेने छी, एखन देवघर स्थापित छी। हमर मानव अछि कि कथा जे ओकर परिस्थिति रहै छै ताहिसँ जन्मै छै। हम एकटा अपन एहन कथा अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। हमर चूँकि पहिल प्रयास छी, जे दोष हेतै से जरूर बतायब। कथाके शीर्षक थिक स्पेशल परमिट। स्पेशल परमिट। हम एक दिन सिनेमा देखबा लेल सिनेमा हॉल सब परिवार गेल रही। ओतऽ सिनेमा घरक मैनेजर गाड़ी से उतरैत रही स्वागत में लागि गेल। ओ हमरा चिन्हैत छल जे हम ओतुका आयकर अधिकारी छी। सिनेमा शुरू हेबामे जे देरी छल, ओ हमरा अपन कक्षमे बैसा कऽ चाह पान करबऽ लागल। सिनेमाके शो शुरू भेलाके बादो हॉलमे बीच बीचमे नाश्ता पानी पूछैत रहल। हमर छोटकी बेटी ई सब बड़ अचरजसँ देखैत छल। सिनेमा समाप्त भेलाके बाद मैनेजर आदत पूर्वक हमरा गाड़ी तक अरियाइत सेहो देलक। डेराके बादमे हमर छोटकी बेटी हमरा पुछलक, पापा, ई मैनेजर अहाँके एतेक खराबी बात किया करै छल? ओतऽ तऽ आरो लोक सब छल, मुदा ककरो दिस ताकबो नहि करैत छलै। हम बजलहुँ, बेटी, अहाँ नहि बुझब, हमरा स्पेशल परमिट भेटल अछि। छोटकी बेटी बाजल, तखन तऽ अहाँके आरो ठाम स्पेशल परमिट भेटैत हैत। हम अपन बहादुरीमे कहलहुँ, हँ हँ, आरो ठाम भेटैए। एहि पर छोटकी बाजल, तखन काल्हिसँ हमरा अहाँ स्कूलक भीतर तक गाड़ीमे छोड़ू। प्रसून नित्य गाड़ीमे भीतर तक आबैत अछि आ बड़ शान देखाबैत अछि। अहाँ तऽ हमरा बाहरे मंदिर लग गाड़ीसँ उतारि दै छी। हम सब भगाए बजलहुँ, बेटी, प्रसून कलेक्टरक बेटी अछि, कलेक्टरक बेटा अछि। कलेक्टरके हमरा से पैघ स्पेशल परमिट भेटल छै, हमरा अहाँके स्कूलक स्पेशल परमिट नहि भेटल अछि। छोटकी रुसि गेल आ कहलक, नहि, अहाँ हमरा फूसि कहै छी, हमहूँ गाड़ी तऽ स्कूलक भीतर तक जायब। आब हम ओकरा की बुझतियै, हम चुप रहि गेलहुँ। एकटा आदमी ओ आइ काल्हिके मध्यवर्गीय जे शहरमे चूँकि लगातार शहरे बनि रहल छै आर ओहिठुमका जे आवाजाही छै आओर मध्यवर्गके जे हालत छै, ताहि पर ई कथा हम लिखने छी। ओकर शीर्षक छै एक मारा गोसाई। मोबाइलक अलार्मक खगरी सुनि कऽ मिश्रा जीके नींद टूटि गेलै। ओ मोबाइल दिस ताकला आ अलार्म बंद करैत फेर सुतबाक उपक्रम करऽ लगला। आखिर कनिया के कड़गर आवाज कानमे ढुकलनि, यौ, किया अंठा के पड़ल छी? 5:30 बजे छै, उठू, नहि तऽ बच्चा सबके स्कूल लेल के तैयार करौतै? हम नाश्ता बनाबै लए जा रहल छी। भरि दिन तऽ अहाँ ऑफिसमे कुर्सी तोड़बे करै छी, कनि घरो पर ध्यान बात दियौ। मिश्रा जी बिना कोनो विरोध केने पोस माननिहार माल जाल जकाँ चुपचाप बिछौन से उतरि के बाथरूम में ढुकि गेला। निवृत्त भेला के बाद बच्चा सबके उठाबऽ लगला। बच्चा सब हुनकर कुशल नेतृत्व में स्कूल जयबा लेल तैयार हुअ लागल। एकाएक बड़का बेटा राजू बाजलै, पापा, अहाँ हमर कॉपी अनलहुँ? मिश्रा जी कहलखिन, नहि, बिसरि गेलहुँ, काल्हि ऑफिस में बड्ड काज छल। राजू बाजल, अहाँ 3 दिन सँ बिसरि रहल छी। रोज ऑफिसक काज के लाथे हमर कॉपी नहि आबि रहल अछि। अहाँके हमर काज मोन नहि रहैए। उम्हर से कनिया के स्वर भनसाघर से बहरायल, ई तऽ हिनकर पुरान आ पेटेंट बहाना छनि। घरक कोनो काजमे हिनकर कोनो अभिरुचि नहि छनि। आइ हम अपने तोहर कॉपी आनि देबौ। कहुना बच्चा सबके तैयार करा मिश्रा जी बस स्टॉप धरि बच्चा सबके छोड़ि डेरा अयला तऽ कनिया एकटा नम्हर लिस्ट हाथमे थमा देलखिन, सब्जी, आटा, दूध आ आन आन वस्तु सबक लिस्ट। मिश्रा जी बजला, कने दम धरल यऽ, हम बड़द जकाँ भरि दिन लागल रहै छी, तैयो अहाँ सबके हमरे से शिकायत रहैए। कनिया कहलखिन, किया तऽ अहाँ अनलहुँ आ शिकायत करै लए भाड़ा पर लोक ताकी हौ। बेचारे मिश्रा जी चुपचाप बाजार दिस ससरि गेला। बादमे बाबूजी के फोन मोबाइल पर एलनि, हौ, मकानक देवाल लोहिया गेलै, रंग करवाबै लए पाइ कहिया पठेबह? मिश्रा जी बिहुँसैत बजला, अगिला मास पाइ पठा सकब। पिताजी खिसियाइत कहलखिन, कतेको मास से तो अगला मास से कब कहै छह, ई अगला मास कहियो और की नहि। मिश्रा जी के अपन गाँवक सीमान पर देवमारा गोसाई मोन पड़ि गेलै, जकरा पर सब केओ आबैत जाइत एकटा ढोपा फेंक दैत छलै। हुनका बुझा लगलनि जे ओ वएह देवमारा गोसाई भऽ चुकल छै। 10 बजे मिश्रा जी ऑफिस पहुँचला। कने काल में ऑफिसर अपना कक्ष में बजा के पूछलखिन, काल्हि एकटा अर्जेंट फाइल नोटिंग ले देने छलहुँ, अहाँ बिना काज केने भागि गेलहुँ। मिश्रा जी कहलखिन, सर बिसरि गेलियै, एखन कऽ दै छी। ऑफिसर कहलखिन, नित इएह बहाना रहैए, किछो याद रहैए अहाँके? मिश्रा जी सोचऽ लगला, इहो नहि छोड़लक, साफ कुर्सी पर बैसल अछि तऽ हुकूमत होइए। ऑफिसर हुनका चुप देख कऽ कहलखिन, की कोनो नव बहाना सोचै छियै की? जाउ काज कऽ के दियौ। मिश्रा जी कहऽ लगला, सर कहलहुँ ने बिसरि गेल रही, तुरंत कऽ दै छी। ऑफिसर कहलकै, अच्छा रोज तऽ इएह बहाना रहैए, अहाँके किछो मोन रहैए की? किछु अहाँके किछु नहि मोन रहैए, अपन नाम तऽ मोन हैत ने यौ? की नाम अछि अहाँके श्रीमान विनय मिश्रा जी? मिश्रा जी के मुँह से हरसठे निकललै, हेपमारा गोसाई। कथा एकटा हेपमारा गोसाई, एकटा के शीर्षक की छलै ओम प्रकाश जी झा जी? स्पेशल परमिट। चारिटा कथाकार के सत्र में अपन कथा पाठ करता आ रक्षाकर्ता के कृष्ण पंकज सत्यम जी एहि सत्र में चारू कथा पर। एकरा बाद हम बढ़ि रहल छी सदरे आलम गौहर आ हुनकर कथा छै ओ स्त्री, ओ स्त्री, सदरे आलम गौहर। की करू ओ नहीं बालिका छल नहीं बूढ़े, देह हाथ में मजबूत मजबूत, नहीं खूब मोटकी नहीं नहीं पात नहीं मोट नहीं पातल, मुदा मीडियम मोट में कऽ सकल जा जाइत अछि, जा सकैत अछि। देखऽ सुनऽ में सुंदर, गोर रंग आकर्षक नयनक आ अपन धाक सौंसे ओ अपन धाक सौंसे डब्बा में जमौने रहै, जेना कोनो हवलदार हुए आ सबके बात के बात राखने रहै। रास्ता में एक दू गोट स्त्री सब ट्रेन में सवार भेली आ ओ स्त्री बुझि कऽ स्त्री लग बैसऽ लगली, मुदा ई ध्यान राखल रहै जे नाक पर मक्खी नाक पर माछी नहि बैसऽ देलक। आ ओ स्त्री सब ठाढ़ भऽ गेली आ कोनो आगाँ ससरि गेली। फेर जेना जेना ट्रेन आगाँ बढ़ैत गेल, जेना जेना आगाँ बढ़ैत गेल, तेना तेना एकर दादागिरी बढ़ैत गेलै। आ एक वन में एक बाघ रहै, जेना तहिना ओ सौंसे डब्बा में असगरे राज करऽ लगलै। एक दू बेर मन भेल जे एकरा से गुस्सा लगै छै, ई किया ककरो नहि बुरा नहि दै छै, आ ताहि दुआरे हमहूँ सुख गेलहुँ, मुदा फेर पाछाँ खींच लेलहुँ जे एक तऽ सफल छै, दोसर हम असगरे छी, तेसर ई स्त्री जात छै, सब एकरे दिस बजतै, हमरा दिस केओ नहि। फेर जहियासँ दिल्ली मुम्बई काम भेलैए आ कानून सब भऽ गेलैए, तहियासँ फेर फेर आरो भेल।